कतऽ चलि जाइ है जब बुझे घर में नर न जमाए तऽ सीधे टंटेली मारे चल जाए जोन का जी कर हम जोन का छिए ये कतऽ छिए कहाँ कतऽ बजे बजे खसुआ बुढ़वा टाटी वाला एक नंबर के आइयो कथी भेल कान में कथी खिस्सा धरे छी सुनाय आय नहि कनि ध्यान चले दोसर जगह पर कहू ने कथी भेल ये जाओ ना बाजार बाजार कैले कैले जाए बाजार तरकारी आने जाए कैले जाए आय ए, तरकारी आने ला हाँ कथी सब लेबै बैगन ला लेब हाँ। आलू ला लेब भन बैगन बैगन कहली ना हाँ। आ परवल ला लेब आ हाँ। फूलकोबी आ कत के कद सजमैन सजमैन के तरुआ है बुझलिए हाँ आ कत के खमरुआ ला लेब हाँ हाँ भऽ गेल एतबे चीज ओते सामान केला अनबै दुए प्राणी ले ये आके जतबे के छै ओतबे बात बुझू ने बुझली ने तरुआ तरुआ जाओ लगा जल्दी है, दुए प्राणी ले एते सामान के तरुआ केला तरबै हम बेसी खा लै छी तऽ गैस बनि जाइत रहैया जाइ छी हम मात्र कोबी लऽ लेब आ आबै छी लऽ के एते सामान हम केना लऽ के आउ हे हमर जीजा बुझली ने ओहि तरह के सब किछु लगाबे तरुआ तरुआ बुझली ने मास्टर अहाँके जीजा आबैया हाँ तऽ कथी अहाँ कथी होय दिक्कत होय नहि नहि आबऽ पड़तै अपना आरके बियाहमे जाइके है काल्हिखुन है कैला अइते हमर जीजा कहै छी अहाँके नहि बियाहमे जाइके है है की कर बियाह है आय ओकर हमर फुआ बेटीके पोतीके नहि बियाह आय है हाँ। अहाँ कहै छी बड़ बियाह बियाह है तऽ बियाह रहती अहाँ कथी कथी के तऽ हमरा मालूम नहि रहती हमरा नहि कथी आय आय के कथी एकटा है, तऽ हमरा कहने तऽ भऽ गेलै कि हे हम बुझै छी बुझली ने के जरनी पर है चुपचाप तरकारी लेके हम तोरा बनेबे बुझली ने हमरे कोनो बियाह तिहा है आने जेबे हम बियाह तिहा में है ओ सार तू हम हमरा जरनी पड़े पड़े है हमरा जरनी ओ सार तू तऽ हम ओकरा लए नहि जेबो आनऽ ए my गे my बुढ़ा के टांग तोड़ देबे डर लग के नहीं जेबे हां नहीं जेबे कहू ना ना आई दिन से कट्ठी सादर बुझली ना हम कहियो नहीं बोले बुझलिए हम नहीं जेबे तरकारी अरे, अरे, बाबू बाबू जाइ छी हम आनऽ आनऽ जाइ छी हम तिलौरी पापड़ से लगा के हाँ, हमर सोना हम जाइ छी बाजार जे कहबै से आनि देब लेकिन अहाँके जीजा जे यत तऽ एक मीटरके दूरी बना कऽ रहब हमर बाबू ने छछिया पुपिया मन वाला कहीं के ना और तब ओना कर जाते तभी से जा चुपचाप कथी ताकै छै चलू ने सोना कहलियै अथी झोरा नहि देबै झोरा लऽ कऽ चलू। जेबै ने चलू कनिया हे हम जाइ छियै ने तऽ कते दिनमे एबै तकर कोनो गारंटी नहि छै चिंता नहि करियै हमरा लेटो लागि सकैए हाँ हाँ एते जात ठार में लोग अपन घर में रहे है घर दुआर छोड़ के ई छिछियाय लो जाई दिमाग खराब करे बाते दिमाग नहि बुझै छै ओ अपने घर छियै हम जे जाइ छियै ने ओतऽ देख ओ हमर सोहदर साइड छियै बुझलक कि नहि आब हम कते दिन जियब कि नहि जियब आ जाइते मात्र साढ़ू ने कहियो तकलीफ नहि हेबऽ दै छै अपन वाला रूम छोड़ि दै छै हमरा सौंसे हम असगरे रहै छियै टेंशन नहि छै ठीके है कुछो जे भेलै ने तकर बात कहियथिन आँय कथी कथी चटे चटे अबै है आँय बढ़िया बुझा छै ने अपन घर में कथी खाय ले नहि दे पुतो हे my कहाँ कमे दिन भेली बहुते दिन भऽ गेलै 30 दिन भऽ गेलै गेला तू चुप ना तू कहले और दिमाग खराब 30 30 दिन दिन देखो, भऽ जाइ 30 दिन कम भेलै एक महीना से ऊपर भऽ हाँ गेलै सियो के कहतो जाही बाबा एक महीना में हम तऽ एक महीना में हम नहिरो नहि जाइ छियै आ ई जाय है कहाँ साइर के घर तू सब अखन जीवह कते साल कोनो अथी नहि छै लेकिन हमर तऽ फिक्स छै जे हम किछु साल के बाद नहि रहब अच्छा चला ना बाबा चला हम तऽ अखन तो कहै छियनि छोड़ि देथिन नहि जेथिन नहि नहि कनि बात बुझ ने अपने फोन केने रहे हमरा साढ़ू जाओ साढ़ू की आओ हम जबान दऽ देने छियै बच्चन के पक्का आदमी छै नहि चला। बुझल जा चल अथी सोचते हमरा कते दूर ठीक है जेबह जाय नहि जी हम गुर जियै कनिका हाँ, चल जो, कनिका चल जो, दूर चल चल, जो। तकर बाद चलि जा जो माय जो नहि जो चल कनिका दूर आरो कुछो कीन जाय दो न लियथिन माय, बुझलखिन कि नहि नहि तऽ कतौ कुछो लऽ कऽ नहि एलै भौजी काका कतऽ जाइया हाँ जेबही चल ना कतऽ जेबही लग बजै छह ना बजै छै तऽ नहि जेबही तऽ कैला पूछै छी आ पूछि लेल तऽ घटि गेल हाँ गे बुझलियै चुप तू बुआ जुआन चुप भऽ गेल आगे बात पागल है एकरा हम पागल छियै कैले मुंह लगा लै छै जतरा बहर टोकै छै कतऽ जाइ छै हाँ, ओकरा सही पूछि कऽ बात। जेबै हम जाय है ओ अपन साइर के घर बुआ बुझलियै चल तू जेबही तऽ चल बैग में धऽ लै छियौ नहि हम नहि हम जेबै जा तू हाँ तो जो ना केला टोक दी छियै जो लिअ जाउ अहाँ जाउ आब हम कते दूर जियै हम जाइ छियै चल जो चल जो चल जो अच्छा चल अच्छा हेतै जाने तऽ हम जाइ अरे छियै बोला बकबा अच्छा हमरा भाइयो छल बड़ी जोर से राति बकबा नहि है करिया एकरो लऽ कऽ जा ने फेर इम्हर उम्हर घूमऽ लगतौ जो जा हमहूँ जेबै कतऽ जेबही तू तू जतऽ जाइ छौ ततऽ हम तऽ जाइ छियै साइड घरे हाँ तऽ हमहूँ जेबै साइर घरे जा तोरा साइर घरे लाज लऽ जेथिन हबे जा छुट्टिए है हाँ की है ओकरा लऽ कऽ केना जेबै हम पाँच के बात कर जा हमहूँ जेबै कहै छियौ ने घुरि कऽ जो हमहूँ जेबै ले तोही सब जो है ना सुनती हे पक कथी सुनी हैं कथी सुनी धले छियै। आब जाय है तऽ कथी भऽ गेल? किया जेतै? हम कतौ जतरा पहर जा रहल छियै, कुछो सोचि के जा रहल छियै तऽ तौ सार देतै, कथी करब? दही नहि चल हमहूँ जेबै। छोड़ दही नहि जो चल ना। चल, हमहूँ जेबै। जो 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 हाँ, तऽ तहूँ चला ना। जोरे तहूँ। जा हमरा जूता लऽ के मारबो हमरा जोरे गेला तऽ। देखी ना कहीं ना जाए लागी। हमरा दिमाग नहि खराब कर, जेबे नहि जेबे दुनू गोरा फरसिया हम जायब। हैं? चल एकरा लऽ के जा कहि रहल छी हम नाटक घर नहि। ने जिया दोसर हमरा जोरे जिया। नहीं जाय घर हम, हमरा हम बाबा जो हम हे आब भगवान हमर गाड़ी छूटतै, कहै छै गाड़ी छूट जेतै। आब हम नहीं बिछान पर मुतबो। नहि हम तोरा लैये के नहि जेबौ। हमहूँ जेबै। एने सुन, एने सुन, हम कथी कहै छी। ले ले। अरे अरे खोल ले, इज्जत ही इज्जत ही हम सम्हार लेबै, इज्जत ही जथिन ही सम्हार लेबै हम, जथिन ना। जो नहीं जब जो सार हर हर कट कट करी जाय बानू। देख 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 मारी हो मारी हो। सार के हम मुंह फाड़ि देबै हम। जथिन ना, यो धिया पुता नहीं करे। जतरा बिगड़ि रहली है सार के। ये ना सुन रे के my के। हमहूँ जेबै। जैकेट छूट गेलै, रुक। नहि मानबै तू? रुका जैकेट। अरे हम नहीं जा देबो कहि दे। हम बौआ। जब रे हैं? उ अपना सार ल जाय ल मार करे आ तू कैले मार कर छा? हम तरुआ खेला। चल चल घर में तरुआ तेर देबो, जे जे तरुआ बौआ, खेबे ना जा, से से तरुआ। नहीं एकरा सार हाथ के तरुआ बड़ी बढ़िया रही रे लगे। दाई से नीमन बना देबो हम तो। नहीं हम एकरे सार हाथ के तरुआ बौआ रे खेबै। रुक अहाँ हम सब दे दै ना। प्यार से, प्यार से। बौआ है हाँ। तोरा हम कहै छियौ, तोरा हम एगो तऽ पाइ देबो। हम अपना माय से पाई मंगा दी छियो दही माय बाबा। नहि हम तोरा 200 टाका देबो। हम माय 400 टका दे बाबा। हट सार हरामी खून कऽ देबो हम। जबै सर। कहियो जबै कहियो। आई गे रे पागल बा साला पागल। हमहूँ जेबै। रे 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 ए तू लऽ जेबह कि तू खेल नौटंकी करै छह? हमहूँ जेबै। नाटक कथी कही कथी कही नहीं सुनाया जा। तब उ ल जाय ल नहीं चाहे तो दिमाग नहीं हो। जाई लऽ के जा तू। घर चल गोरीबा, घर चल। जाई देखी। कहै छी हां जाय जाय। हमहूँ पीछा पीछा। कतऽ जेबही? कतऽ पीछा पीछा जेबही? बाबा वो तरुआ खाए। तरुआ हमरा नहीं बना के दै छौ खाय ला हैं? नहीं। जी रखतल छौ एकटा लीवर चट्टा तऽ जेबे करे हो चाटे। आओ। तू चाटे ले जेबे तू रुका चाटे ले नहीं अबै छी। तो ओकरा पढ़ाई लिखाई नहीं है, ओकरा कोनो चीज से मतलब नहीं, तोरो नहीं हो दू मतलब। दिन पढ़ाई छोड़ देबी हम। आउ चप्पल लऽ के मारब, चल घर। और रुका ना जाइ छी। कतऽ रुक? जाइ छी जाइ छी कतऽ रुक? घरे। घर जेबी? हाँ चल घर। चल। कहाँ आबै है? ए ए सुने बोंडू सुने कथी? ठम की ठम ठम करे छै कभी एतऽ आब चलि अयतै नहि अबैत हेतै रस्तामे फोन अनि करै सुन छी। चलि एतै बड़ बढ़िया, हमर बात प्रमाण लिपस्टिक पोछ। कथी कहलियै? लिपस्टिक पोछ ना। आ यहाँ पगला गेल कथी? अहाँके दिमाग खराब भऽ गेल? जेल से हट कर बतै बुढ़बा कहीं के केन क्या ना। रे नहीं उसार उचक्का है, ओकरा ललका लिपस्टिक पर बड़ ध्यान रहे, अहाँ ललके लगेने छी ताहि दुआरे। आइ आइ कथी कोनो हम आए ललका लिपस्टिक लगल छै अहाँके देखाइ है बेसी आइ? से नहीं आइ अहाँ बड़ी मोट से ठोपने छी ताहि दुआरे कहली यऽ। हे हम मोट से नहीं लिपस्टिक लगन छै बुझलियै? अहाँके आँखि मोट भऽ गेल जलन से बुझलियै? हमर आँखि मोट भऽ गेलै? की बला ने कमर की। हे, बेन कहै छी गारि नहि पढ़ू। आ ई कोन खोल के आदमी छै कहू तऽ पहिने? हमर जीजा अहाँके जरनी पर से बात। हमरा जर्नी नहि पड़े, ओहि सार के नजर खराब है ताहि दुआरे कहै छी। एकरा जोर हम जुत्ते के मुंह लगबै छै तरुआ जज बजल खसुआ बुढ़बा के। बुढ़बा बुढ़बे साइ तऽ छी हो आप जीजा लए कते छर मर करे हमरा लए करिते तब ने गे। छड़की बनल है जीजा लए, छड़की बनल है। केना छै सारू? नहि नीक नहि नीक। सब कुशल मंगल छै ने? नहि बड खराब, जते अहाँ सोचि नहि सकै छी ओहोसँ बेसी खराब। ए कहलियै साली कतऽ छै? नहि है। नहीं है? अरे हमरा से तऽ फोन में बात केने रहे, कहलकै आब घरे। जरूरी पड़ि गेलै चलि गेलै नैहरा। नैहरा चलि गेलै? हँ। ए अच्छा ठीके छै, लिए तऽ हम ओतहि चलि जाइ हँ छियै। चलि जाउ जाउ आँखि मुनि के सारू चलि जाउ जाउ। कहू जीजा हौया छी हम घर ही कहाँ गेल साली छियै? जी अहाँ तऽ जा। अरे खुश रह। केना छा? सारू केना झूठ बजली? ओनाहिते ओनाहिते सारू। कथी कहलको जीजा उ से तोरा? हमरा कहलकै सारू जे अहाँके साली एतऽ नहि उ चलि गेलै नैहरा, तऽ हम तऽ ओतहि जाइ छलियै अहाँ खातिर। नैहरा? हँ। आइ हम नहिरा गेल छी, कभी गेल छी नहिरा आइ? नहीं नहीं कुछ सारू बहुते दिन पहले तो पर्यंक के लिए, पर्यंक के लिए सारू के। हाँ, सारू अपना और के मजाक नहीं है, नहीं तो चलते रहे चला। हाँ, यहाँ यहाँ दुआरे चलू चलू सारू चलू कल पर हमरा घर जाइ छी। पर हम लोग हटू ना, हमरा जाइ छै। तोरा कथी कहने चलियो, 1 मीटर के डिस्टेंस बना के रखिए। कथी भेलै साली, कोनो बात? नहीं किछु जीजा, चल ना घर में। ले ने ताहिमे सनेस बारी सब छै। हाँ। तोरा लागी ने हम तोरा नहीं टामे जे जे पसंद छल हम सब किछु आनने छियै। चल नहीं लाइन आबै ने। और सब बढ़िआँ? देखै छी मुग के लबर पनिए रुक तो मुगिया कनी साल के जाय रही तब तोरा हम बोखार उतारै छियौ। रे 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 कला सिटी मारै छी रे, देखै छी दीदी के हमरा देख तऽ सिटी मारे है। चल त रे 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 तू हमर बहन के देख कला सीटी मारै छी? तोरा बहिन के देख के नहीं, तोरा देख के सिटी मारलू गा। रे रे तू हमरा चिन्है छी? देखै छी थप्पड़ मारबो, एक थप्पड़ के गले लाल कऽ देबो हम। हाँ खाली उमेर देख के तू लाइन मार ना, कलका जन्मल हा छोरा, तू हमरा लाइन मारै छी। चल तो हम तार के कहै छु कि हमरा एक गोर लगी छी माय के, हमरा नहीं कही, जे कह के से हमरे ये कही दे प्लीज। गोर लगी छी बाबू सोना, जान प्राण, साचे कहै छी। देखै छी केना जान परान करे है। आ नहीं सोना नहीं, हम नहीं कहले जान प्राण, साचे कहै छी। तोरा हम ये आइ तो तोरा छोड़ै छियो, आइ के बाद जे तू देख के जो सीटी मारली तऽ तोरा मतार के कहबो हम। नहीं मारबी, नहीं मारबी। हाँ जा, तू होश करके राख ले तू आइ। हेते हेते चल। थुल सान चाहिए। बस यार बेटी पकड़ल तो लटका देबू, सीधा लटका देबू। ई छोटी के खिखिर के मोट नंगरी इहे बड़का काल है न। तऽ अभी हम जेना सिटी मारने छली तेना लाइन पर चली तो की जे है उनट के रुक सारी नहीं रहती तब एकरा पटेबै, लाइन पतेबे करती। कहली जीजा। आँय? कहली अभी नहीं जा क्या? कहाँ जेबै हमसे? हम तऽ आयल छियै कनियाके कहलियै 1 महीना 2 महीना जे लागि जाय तू चिंता नहीं करिए, हम साइड घरमे छी तऽ बुझ अपने घरमे। आ जहिया से तोहर दीदी मरल ने हम बड़ी असगरुआ भऽ जाइ छी, टुकर टापर जकाँ रहै छी। तऽ कहियो काल बड़ी रातिके तोहर याद आबैए जे आब तू ही छह तऽ केकरा लग जेबै, ताहि दुआरे चलि आबै छी। आइ जीजा दीदी मर गेलै तऽ की भऽ गेलै, हम नहीं छियो? तऽ तोरे सहारा से तऽ हम जी रहल छियै ने। देखी तो देखी तो केना गाल छुआ छुई करे है। हाँ, जाबे तोहर सहारा हमरा रहते रे ताबे बुझाई हम 10-20 साल नहीं ए, मरबै। हाँ ए चलू ना, अथी पानि चला दू तो हम ना आयब। आइए। सारू एहन जाड़ ठाढ़ में जे नहेबै तऽ लेहा भऽ जायत। हाँ हाँ जीबै हमर विचार से नहीं ना समझाउ ने सर। आइए अले कथी कराल छी, जाउ ने ओनी मा बोल सब फट फट बजल झूठे के भाव नाटक करे जीजा। कहिया साली जहिया से तोहर दीदी मरले तहिया से हम कतबो करे रहल छी। नहीं कोनो नहीं जीजा। नहीं नहीं चिंता नहीं करू सारू, चिंता नहीं करू सारू। हाँ कहीं हटू हटू तो हमारी जे रह चले ना कुछ चीज के तकलीफ नहीं यार। अब बेटे पुतोह के बारे में कते दिन हम जियब? की करबै आ बेटे पुतोह के आस में जिय पड़त सारू। धन के मेरी साली है जो हमारा सुख दुख में हरदम साथ रही। नहीं कोनो ना। नहीं नहीं सारू नहीं चिंता करू, साफ नहीं चिंता करू यो। अहाँके बेटा पुतोह नहीं करत तो हम छी नहीं। बेटा पुतोह करे छे, करे छी ना, लेकिन कते दिन बड़ा दुख बड़ा दुख सारू। कनी हटियो तो कले या वैसे जाके बैठो ना वही साइड। छोड़ दियो साली, आओ सारू बैसू। ठीक है बैसू, तू नहीं रहा तो हम तो मर जेबै। सर दुआ कहीं के दोसर दिन जगह बैठू ना वाला तो नहीं बैठता, अभी सुइया में सोइन फाड़ला नहीं कारण जीजा हमरा नहीं निक लगल। सारू। कोनो छ त चुप नहीं नहीं कान चुप नहीं कर। उठो तो उठो ना, नहीं कानू साफे चिंता नहीं करू सारू। बैसै ला। तोरा बिना हमरा पूरा दुनिया अनार बुझाइत रहैया। हम छी ने कला कने छ जीजा प्यारा जीजा हमारा। हाँ, हम अहाँके बहुते माया करै छी। कला कने छी यार? हमहूँ अहाँके बहुते मानै छी ने यार। अक्सर दुआ कहीं के सोनी में। सारू, अहाँ हमरा मानै छियै ने तऽ भला आदमी जकाँ बैसू ने। भला आदमी जी का, भला आदमी जी का बैठू। मारा फिर कहे पुरबा कहीं के मुर जिते ने, ई तब हमरा बढ़िया होते। लेकिन एगो बात कहू? आइ 10-12 दिन से अहाँके हम सपनामे देखै छली। सपना में? सपनामे अहाँ छलियै, बुझाइ छलै अपना सब कतौ घूमऽ गेल छियै। कते घूमे जेबह? हाँ। चल, घूमे जाइ छी खेत दिसन। अभी? हाँ, चल न, कथी भऽ गेलै? तऽ हम छी, चल। ओकर बात छोड़ ना, ओकर हम छी नहीं, ओकरा हम देख लेबै। सारू, निमन से रहब, हम अबै। चल। देख देख, सार लऽ के घूमऽ चलि गेलै ई सार। जा तक रहत हमर घर उजाड़ि देत। ओकरा नहि हम रहऽ देबै, ओकरा नहि रहऽ देबै। हेलो कन्या, अगर भला आदमी के काम हो तोरा तो तू अपना ससुर के जल्दी से जल्दी लऽ जा, नहीं तो हम फांसी लागि के मरि जेबह। है की पूछै छ कैला आय? उ कते बात हम फोन पर कहियो। उ सार हमर घर उजाड़ देलक, मोहि लेलक हमरा घरवाली के। तू अगर जिंदा देखऽ चाहै छ तो अपना ससुर के तू लऽ जा, नहीं तो हम जीते जी मरि जायब। ठीक है, आइए भेजो, अभी ते भेजो। हाँ, ल ल भेजो। नहीं सनी, अब एहि साँझके हम रहऽ देब? आँय, एहि साँझके तऽ काटि देबै हम। केहन गेलै, केहन भऽ गेलै बुढ़बा। रे बेटा रे, तोरे खोजै छलियौ। कैला? ये ने सुन, जो की कहै छै, बाबा के लए लाब गऽ। बुढ़बा के तो में हम भागे से। या ना, सुन ना, जो न तू जो लका गन, ओकरा घिचने तानने लऽ के चले। है कैला जाओ हम लाबा? उ कथी के हम तऽ कहै छली तरुआ खाइ लो लोभे जायब, आब तऽ सेहो ने जब उ सब होती तरुआ खा पी के नेरा छेरा के हेक देने। तोरा खाइ लो नहीं कहै छौ जाइ लए, लाबै ले बुढ़बा के कहै छौ जाइ ले, बुझली ने? बुढ़बा गेले अपने तऽ अपने अथी। अपने मने उ नहीं एतै, उ अपने मने नहीं एतै। ओकरा दसो साल उठना कभी रहै ले दूर रहतै। हाँ तऽ रह दही अतही। हम कथी कहै छी से नहीं सुनाई? हाँ। कथी भेलौ? जो लकिया ओकरा लबरे करे हो ना जाके आय। हाँ तऽ साली जरा फंस गेल है जाके आय। कहै तऽ ये गोरा घर में मर जतै तऽ निमन लगता। मौसा कहै छलै कि बोलो हम फांसी लटक जेबै आय। अच्छा ठीक है। जो ओकरा बुढ़वा के घिचने ताने लकिया। घिचने नहीं तो ताने। घिनाम काम घिना के धऽ देतौ ई। जो जो। ठीक है। जो न तू, आ कतौ नहीं अबै ना तऽ कहियो माता रहतौ तऽ ओ तऽ बेजत बात कऽ के धऽ देतौ। कुंवरी बाप बुढ़बा के ई एही खातिर छटपटाइत रहे जाय लए, एही खातिर। मौसियो केहन है, क्या ने गेलियै, एहन कहीं आदमी भेलैया। साली जी। हाँ जीजा। अपना सब तऽ चलि एलियै आ कहूँ जे साधु देखत तऽ बड़ नीक बुझैए। देखो तऽ कथी करलहुँ तऽ? हे, अहाँके जे दीदी छल ने, दीदीके सेम एहने हाथ, हरदम हम छुबैत रहियै, छुबैत रहियै, छुबैत रहियै। हौ। तऽ जी दीदी जी कन हमर हाथ लगे तऽ हमरा छुअ ने जते मन तते छुअ। साली, एगो ई बिचला उरी काटि के लऽ जाउ। आई हो। हैं? अंगुरी कन लगे बिचला काट के उसने हमरा लच्चा न तोरा जे रे। तोरा गौ बागवा आ फेर सारू। ओकर बाद हटावन, ओकर नाम ले, हमरा पीत ओकर नाम ले छो तऽ जीजा। से तऽ हमरो नहि पसन्द यऽ। ओकरा जे देखै छी ने तऽ मन हे सार के एगो ईंटा उठेती आ मारती मुँहमे आ खत्म कऽ देती। हमरो मन रे धकोल दीती कतौ, तेना मन होइत रहे। सुतले मे कोनो दिन कंठ चापि दियौ ने सार के। केना चाटती साई, ओहि गाल छोड़ि दै छी। साई जाउ तऽ हम बुझै छियै। ठीक लगै हँ। अभी अभियो तक अहाँ ओकरे लऽ कऽ मरै छी से बात। हमरा उ नहीं प्यारा, तो छ प्यारा। सच्चो? हाँ, उ नाम ला मात्र साई है, लेकिन असली त तो छ ना। गौ बाबू। कते दूरा चले बाबा बाहु, कहाँ है? या या, देख देख, सार के केना सोटिया के बैठल हो। देखै छियै हमर घर उजाड़े में बड़का हाथ हो। टेंशन नहीं ला, हम ओकरा साइड कर दै छी। आबा ना तू, आबा। चल। आबा ना। साली, अहाँ जे हमरा साथ चलि जेबै ने, आरो हम जुआन भऽ जेबै आ जुआन भऽ जेबै तऽ बुझाइए कथी जे आओर 10-15 साल हम नहि मरबै। आ कहाँ बुर अमर भऽ जेबा तू, अमर। कभी एली बौआ? कभी एली? कखनी एली? सटि जा ने कनिया। तू कखनी एली ओहि लए से बाज न, तू कखनी एली? सार मारा छाड़ दे छला नहीं, तभी कभी एली से। सार हो। साली जी के जे छै ने ओहि आबै छलै जनक वला तोड़ै छलै एगो करची तोड़लकै से ओहिमे सैंक गड़ि गेलै वएह निकालि रे साथ तू हमरा लग बनिया के नहीं बजली तो हुरा देबो मुंह में साथ नहीं बाबा तो कंट्रोल केना तोरा गारि की भैयौ कहलियौ सारू कहुना हाय बोलते उसे बात कर उसे बात कर कल्ला फाड़ देबो हम हम बेटी ओई के कला फाड़ देबो बाबा कंट्रोल झगड़ा नहीं करन तू सब हम तोरा कथी कहलियो रास्ता में से मात्र बुझा कंट्रोल ले ले तो जा कहबे से कर कहले बाबा एना करा ना ता हम सेनुर आइन दे सेनुर ये दहो है, पागल जा त तू आया तू आया मेहमानी पूरा आयल चा कि बियाह कर कि रास लीला कर से पहिने कहा तू हमरा रौ उ साइर छियै तोरा दादी हेतौ ने तऽ एना बात आ कटहर के दादी तोरा चलते उ पूरा फांसी लगा जाई फांसी लगा जाई है बाप रे सारू केहन बात रहे सामोर जो अहाँके मन में कैला ओहन पाप चले है ओकरा से बड़ बड़का पपिया बा त तू छा केना के है केना के सब बात बुआ अपना आँख से देखल के सुनल के यो बउए बजते हम नहीं हम केला कुछ बाजब नहीं बाजब देखला सब बात साचे नहीं साचे नहीं है कहा तू ना ये ना सट के बैठी ये ना अरे ये हमर- खुला में जाइए ना सट के बैठी छो आ जब जो घर में रहतो तो की करित होते अरे साइर छियै उ तऽ साइर से सुख दुख वाला बात नहीं नहीं तो शायर ही तो ये के मतलब जे मन करती तो से कर ले भाई आय कथी पागल जानते भाई ई पागल है कि तू पागल छै गे टेंशन तू नेला बाबा एकरा लग के हम घरे चले छी न त माई तो नहीं तो सीधा गोली मार तो करे जा पा ई बात तुम है के कैला मैं कहबे नहीं ए हम कहली सब बात हाँ। सब बात चुप चाप तू चलो ना न तो मैं खूनते हम ए देख चल चल तू घर नहीं नहीं छोड़ आय साली चलो ये नियाबा ना देखी तो एना हमरा जबरदस्ती लऽ जाइ छै ये नियाबा ना बौआ रे बौआ रे चल कनिका बाय बाय कर ले चल ना कनिका बाय बाय कर ले चलो बाय बाय साली बाय बाय जीजा बाय बाय साली ये नहीं मन कर अरे जीजा साली साली छोड़ चलो ना छोड़ ना साली आउ तो कुछ केना बाय बाय हो गेलै यारो बाय बाय कर बाय तू कथी कथी करवा से सब बात हम जानै छी बाय बाय चल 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 जीजा चल जीजा साली हम फेर आबै छी 2-3 दिन बाद साली अरे बौआ रे बौआ रे साली आबै छी मरे के फट चल